सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन का झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। आय हमरा कनिया के सेहनता लगल छै चुम्मा वाला तरकारी खेतै, सुत सुत खेतै। अरे कखनो हल्ला उठा दै छै, भेटतै तब ने। अरे बाप रे, एगो भेटलै रे। एक एक टा के चुनऽ पड़ै छै। की बुझतै हमर कनिया, बता तऽ। अरे तेरी माँ। कांटों ने फूलों को मुझसे मिलाया, कांटों ने फूलों से मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। एहिमे बुझाइ छै जड़गर रे। आहा, आब नहि मार। आब एबे ने करै छै। हिल गेलै तऽ घोंघी पानिमे गिर गेलै। जाइ छियै, अतने भेलै तऽ कम भेलै। एक उखड़ा लागि गेलै अतने घोंघी मारैमे। सावन का झूले ने मुझको बुलाया, मैं पर बच्चा झुलते कि अहाँ झुलै छी हौ? के बच्चा झूलते? हम नहि झूल सकै छियै से। बाप रे, कमाल भए गेलै। आइ देखते जे हमर कनिया तऽ तुरंत मसाला पीसते, बनेते, दुनू प्राणी खेबै मिल करे। हे गे बुधनी म्या। बच्चा झुलते कि अहाँ झुलते? ए तऽ केहन बात करै छियै? हम अगर बापे बनि गेलियै तऽ कथी हम नहि झूला झूलि सकै छियै? एह, एहन बात ई कोनो गप भेलै? कनी मसाला दीह गे, हे गे बुधनी म्या, कनी मसाला दीह गे, मसाला दीह गे, करुआ तेल दीह गे, हे गे बुधनी म्या, कनी गोंगी में मसाला दीह गे, हे गे बुधनी म्या। अहाँ बच्चा नहीं छी, अहाँ बच्चा के बाप छी ना। हाँ, तऽ बच्चाके बाप छी, ओ गप छोड़ू ने आइ, मगर अहाँ बड़ी सुन्दर लागैत छी। कनी हँसियो न सजनी, गुलाब कहैया, कनी हँसियो न सजनी, गुलाब कहैया, फूर झर झर अहाँके इंतजार करैया, कने हँसियो न सजनी, गुलाब कहैया। ओए कनी गोंगी में मसाला दीह गे। हाय हाय, अस्थिर रह ना। आब कतऽ जेबी? आब तऽ तोरा पकड़ि के राखि लेने छियौ। आइ हमरा माछा खान के मन छै। तऽ मन छै तऽ अहाँ टेंशन की लै छियै? हमे छियै ने, जतऽसँ हेतै ओतऽसँ माछ हम आनबै। अहाँ टेंशन की लै छियै से? जाउ। लिअ, ठीक छै, हम जाइ छी। अहाँ मगर सब किछु तैयारी करि कऽ राखू, मर मसाला जे हेतै से करि कऽ राखू, हम आबै छी माछ लए कऽ। कहबै जल्दी जल्दी बनो। बाप रे, जोंको लागि गेल छै ओहि पोखरिमे। कहियो जोंक छै जेना कहियो लोग खून पीने रहै कि नहि पीने रहै, जोंक सुट सिनाबि कऽ पी लेलकै हमर खून। अरे बाप रे। तरीका आय केहन प्यार से हमर घर वाली कहलकै जो माछ आनि दे, हमरा आइ मन लागि गेल छै खाय लए। अरे यार, हमरा तऽ पैसा कौड़ी तऽ नहि छै। आइ तऽ दुनू प्राणी खेबै तऽ खाइत खाइत लोट पोट भए जेबै। कोना छै यै? कोनो ने कोनो तऽ उपाय लगबऽ पड़तै। जाइत छी सारके ककरो पोखरिएमे हेतै कि जेना के, मगर माछ तऽ हमरा लए कऽ जाय पड़तै, नहि तऽ हमरा घरवाली अङ्गनामे नहि रहऽ देतै। एगो बात बर्तन भाड़ा मारि। साँझ पड़ि गेलै, एकटा गेलै घोङ्गी मारऽ गेलै, कतऽ गेलै एखन गेल नहि छै। ये कोनो क्या है, देखियो कते गोंगी लावलिए है। बाप रे, ये बहुत आनना चाहिए। तब 2 दिन 3 दिन 5 दिन खेबे अपना के ये। 5 दिन तऽ नहि हेतै, 2 दिन हेतै। दुनू कर लगे ये तऽ हेतै तऽ हम गारि काटि लै छियै, ऋण लेबै हेतै ने। ये न बाते बनेबा। आइ ना बनेबै। 2 दिन 3 दिन 5 दिन 9 दिन। हाले हे खुरपी दिया तऽ करती। ए बर्तन पछाड़ी मैले पहिले गारि काटि कऽ धोइ कऽ धए छै पानि। ओने दो ओने गुरु नहीं है ई बर्तन और हटा न दियो निकाह बर्तन और। लाबू ना, नहीं छै बर्तन, लाबू ना, वही तऽ छै ना बर्तन। की या तऽ मैले छै चट चट कऽ पहिले गारि काटि कऽ पानि मे कऽ धए दै छै, तब जाकऽ माजबै बर्तन। ए घोंघी के जे देखलियै तऽ हमरा एगो गीत मन पड़ि गेलै। 1 बेर 2 बेर 3 बेर 4 बेर 5 बेर चुम्मा ले रे घोंघी के कहलियै, ठीके कहलियै ने? केना केना जोक तोक नहि लागल ये? जोक? हाँ? जोक लगल रहे, ओकर बाप लगल छलै, ओकर बेटा लगल रहे, 3-4 गो जोक लगल रहे। हमहूँ तऽ छोड़े वाला छोड़े छलियै, कहलियै हमर कनिया। आ घोंघी तऽ आनलियै, आ मसाला आर तऽ नहि छै। बुधनी काकी के कहलियै ये। कथी कहलियै? मसाला कहलियै पीस देले। कहलियै गे बुधनी माय, कनि तेजपत्ता मसाला दी है गे। अथी नहि ने छै मीट मसाला। मीटो मसाला नहि छै? नहि। जा के कहि देबै मीट मसाला दी है गे, करुआ तेल दी है गे, हे गे बुधनी माय, कनि मसाला दी है गे। बनब जल्दी जल्दी, हम जायब। हाँ, जब मसाला लए कऽ आबू ने तब जाउ। हेतै हेतै। तऽ काटि लै छियै जल्दी जल्दी, आ सबेरे पका लेबै, पानिमे कऽ धए दै छियै। कते ननका ननका छै घोङ्गी, नमहर रहै छै तब ने। काटै लए तऽ लागतै 1 घंटा। ए भौजी, कतऽ छियै? कल पर ये? हाँ। हे भैंस खुलि गेल वो ना, पकड़ पकड़े नहि देलक हमरा। भैंस खुलि गेला? भैंस खुलि गेलै। ओ my सब कतऽ गेलै भैया? गो ई भैंस तऽ या, हमरा या। हरान के आते, केना खुललै ये? देखी आ भए गेलै, ई खुलतै तऽ भए गेलै, 7 ग्राम हमरा देखेतै। हैया रुकू ये। वाह, ई तऽ घोंघी बनबैत रहे तोताराम के कनिया या तोताराम। आइ तऽ अगर घोंघिए पार कर देबै, माछ की लए जेबै, घोंघिए के चलते दू आदमी के। इहो की लेब, दूटा छोड़बै, इहो लाइए ले। आइ घोंघिए के फ्राई चलते, नहि रहतै बाँस नहि बचतै। बाप रे, भैंस थका देलकै गो बाबू। भागै छै तऽ बाबू रुकै के नाम नहि लै छै, एहन भैंस छै बदर खसो। अगर मैं सवेरा घोंघी की भेलै हैया ले, घोंघी की भेलै ना से मर गाय कटलो पार भए गेलै ये। हम जाइ छियै, घोंघिए चलते। कहने रे माछ आनै ला, माछ नहि मिललै तऽ की भेलै, घोंघी से तऽ दू आदमी खेबै मस्त। गो मैं एकटा तऽ हेलो ने छै मसाला लए कऽ, ओ ने लए कऽ गेलै ये। हैया ले, घोंघी तऽ छबे ने के लए कऽ चलि गेलै गो बाबू सब गो। ये भेल अहाँके घोंघी बनायल? हैया देखियौ ने। मसाला लए के एलहुँ हम। घोंघी एहिठिना राखने रहियै, केने के लए कऽ चलि गेलै। हाँ चलि जाय। कोना गेलियै कन्या? कोना छै ई? आबू ने ये, कोना छियै? हैया देखू तऽ आनलियै, ठीक यऽ ने? ओते मेहनत कए के घोंघी लाबल रहियै, के लगलै? भैंस खुलि गेल रहै, आयल रहै बेचना, आयल रहै, कहै रहै भौजी भैंस खुलि गेल, कहि कऽ गड़बड़ दए गेलियै ये भैंस बान्है लए। भैंस बान्हि कऽ भाइ एलियै, गारि काटि कऽ नहि रखने रहियै, सेहो पार छै। एना अथीमे जे रहै छाछीमे, सेहो पार छै। बेचना आयल छल कहला? हाँ, भैंस खुलि गेल रहै, गेलियै वएह भैंस बान्हि कऽ एलियै, छेबे नहि गेल छै। माछ कहाँ छै? माछ नहि भेलै तऽ की भेलै, पूरे हटिया खोजलियै, कतहु ने माछ मिललै, आ घोंघी देखलियै तऽ घोंघिए उठा कऽ आनि लेलियै। की भेल ओ ठीके रहै छै। अबे खुरपी है तू इतना जे छोड़ छै एहिमे तोहर जरूर कोनो करामत छौ, बेच लेलही से कह। खसुआ ने तऽ बेच लै छियै हम, घोंघी आनलियै अपना खाय ला, बेच लेबै। चल तऽ हमरा शौक होइ छै बेचना रुसना के बड़ी मिलानी छै। चल तऽ देखै छै रुसना एहिठिना आइ जे ओकरा एहिठिना हेतै, जाब हम कहब हँ हँ तब अहाँ 5-7 बेर धए देबै। हमरा जाइ छियै, जाउ अहियो तऽ ताकि कऽ आउ गन, जाउ। घुघी नहि खेबै हम, माछ खेबै। तब आब माछ हम कतऽसँ आनबै? हे लिअ ने, आब जएह आनलियै वएहमे खुश रहू ने। आइ घुमिए खा लियौ ने, दोसर पाली आनबै माछ, कथी टेंशन है। चलू ने। मसाला पीस के राखने रहियै, एहन कमा कऽ सब चीज कए के राखले, कहलियै घोंघी के तीमन करब, 2 छाक 3 छाक खायब कहि कऽ। बजर खसो ककरा, बजर खसले ककरा, टुनकी छुपलक हमर घोंघी उठा के लए चलू गेलै। ने दुनू प्राणी खा लेते तऽ घोंघी के खोखा लेबै। चलू ने। चलू ये, देखबै ये के लए के चलि गेलै ये। ठीके छै। ठीक यऽ ने? ठीके छै। तऽ लिअ चलू मसाला आरके तैयार करू, बना के खेबै दू आदमी आरामसँ। लिअ चलू बनाबै, आब मसाला आर तैयार छै ने? आबू ने, एना कल कतौ कोना कतऽ जाइ छी, एतऽ आबू। ये आइ तऽ मजा चलि जायत की माछ नहि भेलै ने, आब दोसर हटिया आनबै माछ, बुझलियै? आब इएह घोंघिएमे देखै छियै, देखू तऽ केहन छै घोंघी। आरे तोरी गो, केहन मेहनत से मानने छियै ने, गप छोड़ि दियौ। आब बनाबै दू आदमी आरामसँ, आरामसँ खेबै आ सुतबै। ये आ ने हे, देखियौ अपने मत कुरी माँ। भैया ये अपने छाछी तऽ छियै। अपने छाछी मरे रुसना, मसाला हमरा हाथे में छै। हँ ई छाछी में घोंघी उठा के केना लाबि लेली रे? कथी? कथी आनलियै अहाँ ये? मारि कान लियौ पोखरि में से कतऽ तोहर बाप मारने छला? मारि आनलियै, ए, ई चोकने छाछी मुँह तऽ से। हमर छी। कोन छाछी? तोहर नाम लिखल छौ ओहि छाछी। तऽ देखियौ फुटले छै, देखियौ ये, देखियौ ये फुटला छाछी। चेन देने छै, चेन रे, चेन रे, सही छै। पहिने सबूत देखा तब ओना करियो, से कहि दै छियौ। सबूत बजर खसुआ, सबूत की? फुटला छाछी हमर छै, घोंघी हमर छै, तऽ सबूत कथी चाही तोरा? ओ तऽ पूछू, हम एक भोर गेले छियै, अखन मारि के आलियै। तोरा घर वाली से की पूछबो? तोरा घर वाली हमरो भाषा बुझै ये छौ। सबूत पकड़ ले छै रे। कते घोंघी बनेने छी देखा तऽ तू सूर्य के लिए के हँ, अखन बड़का आ ओहिमे बनला घोंघी देखी तऽ छै कि नहि रे सबूत वाला छौरा? आँय कोई अपन घोंघी आधा बना के रखल छै, देखियौ ओहिमे। है तोरा गलत फहमी छौ हौ। गलत फहमी या, रहे। या, देखी देखिए, घोंघी बनल आ ओहिमे मारे लग गेली तऽ पोखरि मे तोरा बना के रख देलौ। ए, देखियौ ये, देखियौ। कतऽ से लाबली? ई बड़ा मारि जाम ली, क्या फेर झूठ बजबी? हम गेलियै ओने भैंस के बान्है ले, तब हम ई आनि लए के चलि एलियै। अरे दिन दहाड़ डकैती। भरि ना भरि ना ओतने लोहा चोरबै मना रहै छी हाँ? ए तुकाराम भैया, हम सेम तो तोहर कसम कहै छियौ, हम ना। हमर कसम खेली तऽ थुथुन लाल कए देबो छोरा तोरा हम। ए घर वाली देखी ना और चीज बुझबे ना करै छै, घर वाला के बचबै ला कते बुझाइ छै, घर वाला के चोरी करै ला सिखा दै छी हाँ? ई चोरा के हमरा दिना से ले चोरी करके लाया है। के गान लकैया। कथी कोन छाप लागल छै मोतोर? छाप ओहिमे छाप लागल छाछी हमर छी। छाछी छियै हमर, देखी वही हमर घनी बनल है और छै से छाप नहि देखा जो, पंजा छाप देबो तोरा। राख सही से बतबी ये, अहाँ पकड़ू तो मसाला। चोर छै, एला चल अपन घोड़ी। नहीं ये एकरा सब हाँ कहबे ओन्ने नहीं छोड़बे। ई तोता राम के कमाल नहीं देख लगे, वो तोहर गंगी छिया। अहाँ छोड़ दियो रे हाँ? आ बाबरा ए बचाइए। ऐसे जबरदस्ती नहीं करत। सब ओकर घर वाली के किछो आ बुझै बिया रे लाखो गरा देलकै ये। ओना नहीं हुए तोरा मार के छोड़बो नहीं तोरा। मार देलकै। छोड़बो नहीं, छोड़बो नहीं। हमर गोंगी छियै, लेने छियै हमर गोंगी। नहि तोहर नहि छियौ। झूठ बजबी? सही है भाई, बोल आ बापू। ए बचाबो नहि। बोल ना, आगो लेने छी, गोर लागै छी। हमर घोंगी चढ़ा लाबी तोरा जे आते घोंगी चढ़ा के छलो तऽ हमरा जे तोरा तऽ ई हमर घोंघी चोरा चोरा के लावलक ये पूछी त अहाँ घोंघी चोरा के अनली हाँ ये की कहब मारे नहीं सकलिए ना तब आप देखलिए ना ओने दूटा के ने तो उठा के आनि लेलिए तो अपना टुनकी वाला तऽ हमरे घोंघी भेटलो या कलेजा में सब पसीना चुआ चुआ के गोंगी मारने रे रे छौड़ा रे हम कहलिए था नहीं चलतो तोरा आर के था नहीं चलता जोक जे खून पी लेलकै हाँ? आये जोक से खून पिया के जे हम मसाला किन के आनलियै ओहि खातिर कहलियै कि चाचा घोंघी बनेबै अखन तऽ एते कला हम पका लेने रहतियै ई फौती वाला टुनकी ए अपना घर वाला के ले जो नहीं तो हम गोंगी न पेंदी के हल्को ये स्वेद रे चोरा के अनली चल एगो आज की हां ले जो दबा दिया दिया एक यार बड़ खसुआ टुनकी वाला के लिए घोंघी लेके चलू ये चलू ओकरा तोरा चलते है मौगी हमरा मौगी हमरा हाँ, की वाह। कहते भैंस खुलि गेलै तऽ भैंस केना जतियै बान्है ला भैंस तो भैंस के दोसरो कीन लेतियै दोसरो कीन ई लेतै। घोंघी जे खून पीने रहे जोकर से सुट सुट नहीं खाती किया नहि गेलहुँ तऽ भाग भेलै तऽ बनबै से पहिले चलि एलियै अगर ऋण लेतियै तऽ लेतियै लए जा अहाँ तऽ कहै छलियै जेबो न करबै जेबो न करबै गप रहै छै खाली एकरा खुरपी ओकरे छै चलू खुरपियो लए कऽ चलू चलू छोड़बै नहि छोड़बै ने चलू बजर खसुआ नहि